बाबा, कतऽ से एलियै और झोरा में कथी चोरेने जाइ छियै? तोरा हम चोर नजर आबै छियै? ए छोड़े ना बाबा, ई साथ सब पागल है, एनाहिते बजे है। झोरा में कथी लग के जाइ छ बताब न। आइ सोशल मीडिया वाला बाबा छै ने, ओकरे गहबर में आइ बैठी छै। बाबा हो, हमर ना यूट्यूब के नाम से दादी लगा दिया, एकोटा सब्सक्राइबर बढ़े छै और व्यूजो एके दुए गो आबै। हम इंस्टाग्राम पर रील बनेबे तो कोई बोलते रे। तू ये बेच में ना इंस्टाग्राम से पूरा भूत उतार देबो। ये बाबा चोदी चल बाबू बजल को गा। अरे दोगला, ये हमरा रील बनेने से रोक देता है, एकरो हम गायर फाड़ देबे। नहीं हम ढोल बजो, हमरा कथी भेल है? बाकूर बाप दादा झुनझुना बजैत बजैत मरि गेला, तू ढोल बजेबी? रे भाई बाबा गैर मारने छौ। की कहिया बाबा, ने सब्सक्राइबर एकोटा बढ़े छ, ने वॉच टाइम पूरा होइ छ। तू मेहनत नहीं करे छी बौआ, तू वीडियो नहीं बनबै छी, कह दियो जीरो। नहीं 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 बाबा, माफ कर दो, नहीं करो जीरो नहीं। की बतैयो बाबा, जेनाहिते हम इंस्टाग्राम ओपन करे छियै ना, खाली छौड़िए मौगी के रील्स आबै। देखबी छौड़ी मौगी के रील्स और तो प्रेमानंद महाराज के रील्स। हम अपन दोगला सह के छोड़ देबो, लेकिन इंस्टाग्राम पर रील बनाना नहीं छोड़बो। बाबा के पोखरिया बाबा।